भौजी हे, की भेल? एना केना भए गेलियै? अरे तोरी का खन्ना गेलै भैया हो। हो भैया, भैया कतऽ गेलै? अरे बौआ। ओ भौजी के देखा की भेल हो? की भेलै रौ? देखो, अच्छा हमरा पेट में बच्चा छै हो, की भेल हो? आँय? पूछ भौजी गाम से। वाली ये, गाम वाली, देखियौ बौआ की कहै छै। कहिया कहै छै? एना केना भए गेल हो? एना केना भए गेलै यौ? हम तऽ 3 साल के बाद एलियै आइ, तब केना भए गेलै? 3 साल पहिलु केना तऽ अटकि गेल छल? 3 साल पहिलुका अखन केना अटकल रहतै हो? एना केना भए सकै छै हो? हम तऽ गामे पर रहै छियै, कखनो कखनो आबै छियै। आँय, तोरे पर डाउट होइ छौ। जे एना केना तू डाउट करल हमरा पर? हम तऽ कखनो एबे नहि करै छलियै तोरा अंगना। की तू कहै छी रौ? तोहर भौजी तऽ कहै रहो सब दिन आबै रहै। हम तऽ तोरा खातिर आबै छलियै कहियो कहियो मिले ला, तू मिलबे नहि करै छलह तऽ हम चलि जाइ छलियै दूरे पर तू से नहि बुझै घुरि कऽ। रही हम आइ 3 साल लए कऽ पंजाब छियै आँय? हमरा कहना एबे नहि करलक कहियो, हम एलियै तऽ हम की करबऽ तऽ? नहि रौ, हमरा तोरा पर डाउट होइ छौ, रुक। केना केना डाउट करबऽ तू हमरा पर? मुखिया जी के बोलबै छौ, रुक रुक। डॉक्टर मुखिया के जी, बोला ला, पहिले सरपंच जी चेक के। कर ले ना। अच्छा ठीक छै, ओहो बात तू ठीके कहै डॉक्टर के छी। बोला के चेक करवा ला। हम बोलबै छी तऽ मालूम पड़ि तऽ मुखिया सरपंच बोलै है। अच्छा हम ना ए डॉक्टर के जल्दी मंगा, फोन करै छियौ, बुझली? जल्दी फोन कर। मुखियो के मंगेबै? तू झूठ बजला किया? पहिले डॉक्टर के तऽ मंगा, पहिले कन्फर्म तऽ कर ले। करा फोन तऽ, मुखियो के हम फोन करै छियै, मंगाबऽ डॉक्टर पहिले के। डॉक्टर ल तऽ तू करही। ठीक छै, कए दै छै डॉक्टर, तऽ मुखियो के बजबै छियै हम हाँ अखनी। कर। हाँ हेलो, फलनामा डॉक्टर छै यौ। हाँ देखियौ, हमरा अंगना में रामलीला भए रहल छै, कनि यौ बड़ा मजबूरी में डालि देने यऽ हमरा। जाउ से नहि आइयौ अहाँ अपने। अच्छा ठीक छै, आउ। क्या बात है? अच्छा अच्छा, हम अखनी आवत है। हाँ ठीक है, ठीक छै, रखो तो, रखतो तो ठीक है। कंपाउंडर आगू डॉक्टर आल। साहब यौ। हाँ हाँ। जुलुम भए रहल छै, कहै छै ओहि क्या गाममे हुआ? फल्लामा के कनिया के चिल्लामा के नाना भए गेलै यऽ, से तुरते चलऽ पड़तै। चलना पड़ेगा। इमरजेंसी से चलना पड़ेगा कि चलिए। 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 चलिए चलिए चलिए। आगे चलो, पीछे आते हैं। चलिए। डॉक्टर साहब यौ, प्रणाम प्रणाम। प्रणाम। प्रणाम प्रणाम। खुशे रहू, खुशे रहू। यो यो यो, बैठू बैठू। बैठू बैठू डॉक्टर साहब। कोना छै? ई कौन है डॉक्टर? ये हमारा कंपाउंडर है, आगे अरे चल हम पीछे आ। एमबीबीएस जे है ना, तीन ई बार कौन फेल हुए। कंपाउंडर है? उल्टे पुल्टे पिनल है सबे। अरे क्या हुआ है? अरे ये स्टाइल है पुरनका जमाना का। ऐसन कोनो स्टाइल होला का? अरे का मर्दे बात, का बात कर दबा रे? ई कथी है, हमरा से कहू ना। ये पैंट है। ई कोना पेंट है? अरे पहनने वाला। हाँ, ई सब अरे का है, ई डॉक्टर का कौन- सामान है, डॉक्टर का ड्रेस है क्या? डॉक्टर साहब कौन है? ई की यो यो? रिलैक्स रहिए। अरे, रिलैक्स सुइया रहिए, है। रिलैक्स रहिए, पहले पेशेंट को कौन देखने है कि दीजिए। कंपाउंडर है? रिलैक्स रहिए, रिलैक्स रहिए, शांत रहिए, आए शांत रहिए, पहले पेशेंट को देखने दीजिए, शांत रहिए। नहीं। आइए। चल। तो ई सब का है हो? अरे ये सब डॉक्टर वाला सामान है, मरीज को अरे, दवा देने रिलैक्स वाला। रहिए, रिलैक्स तो रहिए। ये ऐसने रहेला का? हाँ। डॉक्टर कंपाउंडर साहब, एगो साहब। बात बताइए। हाँ बोलिए। एकर नाम क्या है? इसका नाम हुआ मेरा कंपाउंडर साहब का आगे चल पीछे आ। और अपन का नाम है? मेरा नाम हुआ सुइया भोको खून घिंचो। ई कैसा नाम है हो? ये डॉक्टर साहब का ओरिजिनल नाम होला। डॉक्टर साहब के ई नाम छै? एकदमे छाय। हे भगवान, ठीक है, हमको डॉक्टर से काम है थोड़ा। हमरा देखिए भौजी को का हो गया है। डॉक्टर हाँ। साहब, पहिले एकर पूरा बात सोचि लियौ। हाँ। देखियौ, हम 3 साल से एलियै, 3 साल पे एलियै बाहर से। हाँ। आ देखियौ तऽ एकरा धिया पुता भए गेलै, ई केकर छै से कनि जाँचियौ तऽ। डॉक्टर साहब। हाँ। अहाँ नीक से जापिएगा। एकदम, हम बहुत बहुत बढ़िया से टेस्ट ये करेंगे। हमरा आप लोग पर रिलैक्स इल्जाम रहिए। लगाता है। कोई टेंशन लेने की अरे नहीं है। अब ये दूध का दूध पानी का पानी कर देंगे। हाँ तो इसमें से घी मत निकाल लीजिएगा। नहीं निकालेंगे। नहीं काहे नहीं, टेंशन घी का ही लेते हैं? निकालेंगे। सही हमसे घी करिएगा। निकाल लेंगे तो मलाई आप ही को खिलाएंगे, काहे घी से एक टेंशन रुपया लेते बढ़ा हैं? के देंगे। चलिए ठीक ठीक है। है, ठीक से चेक जल्दी करियौ। चेक करिए। आप लोग थोड़ा साइड हो जाइए। हाँ साहब। कंपाउंडर साहब। हाँ बोलिए। उसको थोड़ा चेक कीजिए। चेक करना पड़ेगा ना? हाँ हाँ। आगे चेक करे कि पीछे चेक करे रे? आराम से। का सब इतना भारी ले आए हैं आप डॉक्टर आप साहब? नहीं जानते हैं? अच्छा थोड़ा दम धरिए, कहाँ कहाँ चेक करना पड़ेगा डॉक्टर साहब? इधर थोड़ा घुरिए। अरे बारे बाप। अरे सही से चेक करिएगा डॉक्टर साहब, कुछ होना नहीं आप शांत चाहिए। रहिए, आप लगता है शांत दो रहिए। चार दर्जन बच्चा होगा हमको लगता है। तो 4 दर्जन? हाँ, दर्जन। ओ, थोड़ा मतलब आराम से चेक कीजिए। अच्छा, आराम से करते हैं। होगा तो अल्लाह घोर हो सकता है। नहीं तो अपने से देखे। हाँ? अपने से देखे। नहीं नहीं, रुकिए, इतना कष्ट मत कीजिए। देखिए देखिए। अच्छा। चेक किए क्या है? आराम, आप शांत रहिए ना, काहे हल्ला कर रहे हैं? जल्दी है ना। कोई जल्दी नहीं, आप शांत रहिए। पेशेंट हम पर इल्जाम लगा रहा है अमर भैया। क्या हुआ डॉक्टर साहब? हाँ, दिखाइए। पंडित जी, मुबारक हो। अरे वो तो हमको पहले से मालूम है, ये किसका है वो तो बताइए। तो समझ गए, हमको इसके लिए थोड़ा टाइम देना पड़ेगा, ठीक है? ठीक है, आप जितना देर लीजिएगा उतना देर लेकिन लीजिए। अभी बताइएगा। अभी ये ये बताइए। बतला देंगे हम और भेजते हैं आगे, थोड़ा देर में जस्ट आ जाएगा। ठीक है, हम इंतजार करते सिस्टम हैं। हो गया ना, ऑनलाइन जाता है, ऑनलाइन आता है। ठीक है। ठीक है। कंपाउंडर साहब। हाँ, हम दोनों को अच्छा 6-6 बोतल खून निकालो। ठीक है, अब ये अरे निकालते हमरा हैं। जेब में 6 बोतल खूनो नहीं है। अरे निगेटिव पॉजिटिव चेक करना पड़ेगा ना। तो 6 बोतल यो डॉक्टर साहब? आज क्या बात कर रहे हैं, आजकल महंगाई थोड़ा बढ़ गया है। ऑनलाइन भेजना पड़ता है ना। महंगाई बढ़ गया है ना। डॉक्टर साहब, ऑनलाइन में 6 बोतल? जी जी। 6 बोतल तो मेरा शरीर में अरे यहाँ खूनो पे नहीं हम है लोग- अरे दियो। काहे टेंशन लेते हम हैं? ये मर जाएंगे तो बच्चा क्या खून निकाल करेंगे? लेंगे, पानी पीछे से डाल देंगे। बाप रे। चलिए तो कंपाउंडर साहब, हाँ भाई, निकालिए। एकदम अब ये करते हैं। निकालिए जल्दी जल्दी। कंपाउंडर साहब। हाँ हाँ, बोलिए। एक बोतल में काम नहीं चलते यो। हे कंप्यूटर साहब, एगो एगो सुइया में निकालिए, हमरा देह में खून छै। हे हमरो बाल बच्चा हे वाला छै 2-4 दिन में। अरे थोड़ा दम बेसी धरो। में निकाल लेबै तऽ चलते, लेकिन हमरा शरीर में खून नहीं छै, बुझलियै? हे कंप्यूटर साहब, एगो सिरिंज में खाली निकालिए हमरा। नहीं, नहीं, देह में उसमें कोई खून डिस्काउंट नहीं होगा। कंपाउंडर साहब, इधर सुनिए तो। हाँ। ये लोग क्या बोल रहा है, कम पड़ रहा है? हाँ, करा कम पर है थोड़ा दो और बोतल ले और लीजिए। बढ़ा दीजिए, कोई टेंशन नहीं है। मैं तो हे यौ डॉक्टर साहब, छियै कि चंपारण के जेल यौ? हेलो, इधर आओ। अरे बौआ बौआ। तू हमरा एना ने किया करबे ला, हमर नाम फसबै छै 6 बोतल। अरे, हम लोग अरे तू पहिले हमर बात लड़ाई झगड़ा मत कीजिए। एक मिनट, हम एक पहिले मिनट। मुखिया का फोन करबै आब, तू हमरा पर इल्जाम लगा देल। आप लोग एक मिनट सुनिए, आप लोग को मतलब डिसाइड करना है, नहीं तो हम चले। हाँ बोलिए। खून चाहिए। थोड़ा जल्दी करना है हम लोग को। खून हमरा में बेसी नहीं छै यौ। कंपाउंडर साहब। हाँ डॉक्टर साहब। खून निकाले। निकालते हैं। डॉक्टर निकालो। साहब, निकालू, आब की बैठिए करबै? यहाँ पे। 6 बोतल से कम नहीं होना चाहिए। एकदम। तुरंत इसमें रखो, रिपोर्ट तुरंत तैयार होगा। कौन उसी में मशीन चेक किए हैं। अरे ये है बड़ा अथी, आगे चल पीछे आ मेरा है। हाँ, इसमें रखो इसको, साइड उसको, उसमें पहले रखो, रिपोर्ट अरे तैयार तू भी होगा। इधर आ, बैठ यहाँ पे। खून निकालो। हाथ ला। ए यार, आराम से घुसौ नहीं यौ, बड़ दुखाइ छै यौ। अरे इतना छटपटाओगे, थोड़ा बढ़ा देंगे। हे कनिए खून निकालू नहीं यौ, बड़ दुखाइ छै यौ। डॉक्टर साहब, कंपाउंडर हाँ, क्या हुआ? साहब। कह रहा है थोड़ा और ले लेने के लिए। नहीं नहीं, रहने दीजिए। बाप रे बाप, दुखाइ हो छै गया। यौ। अरे बस हो गया, हो गया। साइड की तरफ आह, चलो इसमें डालो। खून लै छै कि मरीज का जान मारै छै? हाँ यौ डॉक्टर साहब। बंद करो, रिपोर्ट तैयार होगा 2 मिनट में, बंद करो। डॉक्टर साहब। हाँ। आब तऽ खून ले लेलियै, आब कहियो की छै, केना छै रिपोर्ट? जल्दी कंपाउंडर कहियौ। साहब, खोलो तो देखो, रिपोर्ट तैयार हो गया होगा। कनी जल्दी में कहू। हाँ, तैयार हो गया है। हाँ, तैयार हो गया है। हाँ। जजमान, यहाँ बैठ जाइए। दुनू गोटा के केमा निकल गेलै यौ डॉक्टर साहब? एकदम। केना छै यौ? हम केकर पे छै विश्वास यौ? है? हाँ या नहीं बोलो। अरे डॉक्टर तऽ भगवान समान होइ छै और अहाँ पर हमरा केना नहि विश्वास इस हेतै? 21वीं सदी में, ठीक है ना? हाँ। लोग मतलब भगवान नहीं मानता है, इसीलिए हम कह रहे हैं। अच्छा, कोनो कहियो बात डॉक्टर, नहि की छै मे कहियो ने, भूत छै कि पिरात छै, कहियो ने। इसमें की भूत छै? प्रेत नहीं होता है। की छै? आप हम लोग को मतलब हम जो कहते हैं वो करिए, ठीक है? हाँ, कहियो। हाँ, बोलिए। आपको वार्ड में मतलब वार्ड सदस्य होगा, मुख्य आपका पंचायत में मुखिया होगा, आपका पंचायत में ये सरपंच होगा। इस लगभग 3-4 आदमी को जमा कीजिए, हम उसके बीचे में बोल देंगे। कोनो बात नहीं छै। मोबाइल नंबर है? की बजाबै छियै अखनिये? मेरे पास टाइम नहीं है, जल्दी बोलिए उसको आने के लिए बोल डॉक्टर दीजिएगा साहब। कि सुइया कम खून ज्यादा निकालो, डॉक्टर आया है पीएमसीएच से। अच्छे। अयो फलनामा मुखिया छियै, कनि हमरा घर पर तऽ कनि काम छै, इमरजेंसी भए गेल छै। देखियौ बड़का टा होल हमरा भए गेलै यौ। जल्दी आउ, सरपंच के लऽ कऽ, वार्ड सदस्य के लऽ लेब, ठीक छै? जल्दी आउ। समिति साहब, की कहब, अखनी फोन आयल छलै फलामा गाम से। कोन गाम से? फलामा गाम से कहलक कि अपने तीनू आदमी के आबै लए, हाँ। ओतऽ बड़का समस्या भए गेल छै। कोन तरह के समस्या भऽ गेल? यो एगो आदमी कनिया छै ने, ओकर दोसर चक्कर भए गेल छै आ बच्चा वाला भाँज छै। आब ई कहै छै हमर नहि छै, ई हमर नहि छै। ठीक छै, चलल जेतै। ओहिमे तऽ लड़की के जीवन खराब भए जेतै यार। हाँ, एहिमे चलू ने, पता चलू तऽ, चलू तऽ देखल जेतै। बहुत बहुत यो समिति साहब, चलू। छियै घरवाली, छियै घरवाली सब यौ। हाँ यौ मुखिया जी यौ। हाँ, छियै, यौ, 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 बैठू, बैठू। अच्छा, बैठै छी, बैठै छी। बैठू समिति बाबू, बैठू तऽ, बैठू तऽ, बैठू तऽ। ठीक छै, बैठ जाइए यौ। सब कहियौ। एला मुखिया जी एला। सभी हाँ हाँ भाई, बुआ एलो देखी। प्रणाम मुखिया जी। हाँ, खुश रहू, खुश रहू, समिति खुश साहब रहू। बैठिए, यहाँ बैठिए। अच्छा अच्छा, बैठे छै, बैठे छै। कोनो बात नहीं, सब खड़े रहू, खड़े रहू। साइड हो जाइए थोड़ा, सब साइड हो सब जाइए। एकदम डिश खराब। आखिर बात की छै डॉक्टर साहब, बोलियो। प्रणाम मुखिया जी। हाँ, प्रणाम प्रणाम, कहिए। पीएम से से एल छी। अच्छा कहियो। हमर नाम भेल हाँ। सुइया भोग, खून ज्यादा निकाल। अच्छा अच्छा। हमर कंपाउंडर साहब भेल। अच्छा। आगे चल पीछे या। अच्छा। प्रणाम प्रणाम कंप्यूटर अहाँ कतऽ साहब। मुखिया जी भेलियै? अच्छा, प्रणाम प्रणाम। ई हमर भेल अपने पंचायत का। हाँ। हमर नाम भेल रोशन कुमार साह। हाँ। हम एहि पंचायत के मुखिया भेलू। हाँ। ई सब हमर अथी भेल। समझ गेलू। हाँ, आ कहियो। चलू। अगिला तऽ कार्यक्रम भेल रहे। अच्छा। ई पंडित जी भेलखिन। अच्छा अच्छा। ओ हमरा लग फोन करने रहल छलथिन। अच्छा अच्छा। तऽ एहि सबके मैटर मे अहाँके तऽ बताइए देने हैत। हाँ हाँ, कहने छलै, कहियो हाँ, तऽ ने। वएह तऽ हम एहिके रिपोर्ट निकाललहुँ। लेकिन अच्छा। मुखिया जी जे एकरा मतलब बच्चा भेलै 3 साल भेलै, हमर नाम फंसा रहल छै। अच्छा। अरे बौआ तू एना किया करै छै रे? अखन आपस अच्छा, अहाँ सब हल्ला नहि करू। अहाँ यौ समिति साहब, अहाँ सबके शांत करू। कहियो ई सब हल्ला नहि। ए, चुप, अहाँ चुप, अहाँ चुप, हेतै फैसला। हाँ, डॉक्टर साहब के रिपोर्ट में की देखियौ, एलै? रिपोर्ट के अनुसार हाँ। रिपोर्ट एकदम पूरा साफ साफ बता रहल यऽ। हाँ। एको रत्ती दिक्कत नहि यऽ। अच्छा कहियो। कनिया के टाइम बहुत नजदीक भऽ गेल यऽ। अच्छा, अच्छा। पूरा पूरा कहियो नीक से ख्याल रखते। अच्छा। बुझलियै बच्चा ना? छियै ककर से कहियो। बच्चा देखियौ साफ साफ रिपोर्ट कहि रहल यऽ। हाँ, हैं? हाँ। ई निगेटिव भेल। अच्छा। बौआ अहाँ सामने मे आउ तऽ एक बेर। अच्छा। सामने मे आउ। अच्छा। अरे बौआ सामने में जाही ना। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। सामने में ई निगेटिव अखलो भेल। अच्छा। बल कनिया के ब्लड मतलब मतलब ब्लड मतलब चेक चेक कर करेलहुँ, लिअ अहाँ से, हाँ, हाँ, ई हाँ। निगेटिव अखलो निकलल। अच्छा, ओहि हिनका के छै? हाँ, ओहि के अनुसार हाँ। ई बच्चा अकरे भेल। अच्छा। एना केना बजै छै यौ डॉक्टर साहब? अच्छा, अच्छा, बौआ, तू सब सुन, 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 बैठू, बैठू, ए, ए, चुप, चुप, बैठू। बौआ, सही सही बजा तऽ, ई बात सही अछि। हम तऽ खाली पंडित जी के ताके लाबै छलियै, चलि जाइ छलियै, अच्छा, अंगना पंडित जी गेलियै के तू ताके लाबै छलऽ ने? हाँ। पंडित जी घर पर छलै? नहि। तऽ फेर तू आबै छलऽ कथी लए? हम तऽ पंडित जी के ताके ले छलियै, नहि, भगवान। मतलब तोरा बात छै। समिति साहब, सरपंच साहब, सरपंच साहब, अहाँ अथी बनाउ, अहाँ अपन अथी बनाउ, डायरी कागज तुरंत। पत्र लाबू यौ। बुझलियै? आ दुनू के शादी मंदिर में कर दियौ, बुझलियै? और बुझलियै, एहि दुआरे एहि तरह के गप गाम समाज में नहि होयके दोबारा नहि चाही, होयके दोसर चाही। जगह नहि। समिति साहब, अहाँ अपना डायरी में नोट कऽ लाउ, आ सरपंच साहब, अहाँ अपना जे पंचायत में जे लगै छै कोर्ट में, वएह कोर्ट माध्यम से अहाँ शादी कर देबै। मुखिया जी, एकदम हेतै। पंडित जी के आप शादी करवा पड़तै ना? पंडित जी के छै, पंडित जी के अच्छा, शादी से टेंशन कोनो नहीं मतलब लीजिए, नहि छै। हमारा हॉस्पिटल में एक पर एक नर्स है। अच्छा, हम अच्छा। पंडित जी को वहीं सेटिंग कर अच्छा, देंगे। ठीक छै, ठीक छै, ना पंडित जी। ना पंडित जी, अब डॉक्टर साहब हम बियाह है नहीं नहीं, नहीं, करब। नहीं, ऐसा नहीं। भन्ने यहाँ बौआ अच्छा, लाग ठीक जाइए, छै, चलू। अपन ओकरे भए गेलै, आब बहुत तरहके दिक्कत। अहाँ सब हमरा फंसा देलियै यौ। अरे, फंसे नहीं, नहीं, रिपोर्ट साफ साफ बता रहा है, ठीक इसीलिए छै, हम चलू, लोग बोल चलू, रहे हैं। चलू, चलू, सरपंच साहब। अपना अरे, अपना फोन आबि रहल छै। अपना रिपोर्ट हाँ, हाँ, हाँ। अच्छा, आबि गेलियै, आबि गेलियै, केस से निकलै छियै, आबि रहल छियै, आबि रहल छियै। तू हमरा फंसा देलियै ने झूठो सँ। हम केना फंसेलियै? ए, पंडित जी गलत बात होइ छै। हम केना गलत बात कहै छियौ? तोहा कह तऽ हम तोरा तऽ हम नहि तोरा खातिर ताके लाबै छलियै कहलियौ ना। हम तोरा एहि दुआरे कहलियौ ना, तोरा पहिले कहि देलियौ, तू बात मानबे ने करली। अखन पहिले मान लेती तऽ एते आदमी बुझि नहि, तू हमरा फंसा देली गलती सँ। हैं? ले, जेहन कर्म केली तेहन भोग। हम तऽ गलती जाइ होइ छी। छौ सरासर। फेर ओ क्या बाप, सोचलहुँ हमरा वएह भेल। फंसा देलकै ई सब। तोरी बहिनी के हमरा फंसा देलक कतऽ कहाँ से। जब वही तो जोर यहाँ अलगे अपन।